नमस्कार, गोर लागै छी। मैथिली ब्लॉगमे सब गोटाके स्वागत करै छी। रोज तऽ हम गीत सुनेबे करै छी, आइयो सुनायब, लेकिन आइ एगो छोट छिन अलग प्रयास करै छी। बुझि लियौ कि मैथिलीमे के नमरीपति बनता तकर प्रयास कऽ रहल छी। हमरा लग ई चारिटा बालक अछि। चारूसँ मैथिलीमे प्रश्न पूछल जेतै। धियापुता जखन जन्मै छै आ बाजब सीखै छै तऽ लोक सबसँ पहिले इएह पूछै छै, बौआ नाक कहाँ छौ, आँखि कहाँ छौ? तऽ तेहने सवाल, किछु प्राथमिक सवाल। कही, अपन नाम कही। हमर नाम आदित्य झा छै। हमरा उमर 7 साल के छै। हमर नाम वैभव झा, उमर 15 साल। हमरा नाम छै श्री, उमर 7 साल। हमर नाम छै कुंदन झा, उमर 15 साल। तऽ हिनका सबसँ किछु आसान आ प्राथमिक सवाल पूछल जेतनि आ जाहिमे सँ सबसँ बेसी सही जवाब देता हुनका एकटा नमरी इनाम भेटतनि। आ खेलके नियम किछु एहन छै कि जिनका उत्तर अबै छनि से हाथ उठेता, तकर बाद जे सबसँ पहिले हाथ उठेतै तकरासँ जवाब पूछल जेतै। जिनका नहि अबै छनि सेहो जँ हाथ उठा देता तऽ ओ माइनस मार्किंग भऽ जेतै। तऽ चलू, खेल शुरू करै छी। तऽ ई हमर टेढ़ मेढ़ बोर्ड तैयार अइ, चारूके नाम लिखल अइ, जाहिमे कि पॉइंट्स लिखायत। तऽ पहिल प्रश्न ई अछि, हैया एहि चित्रके की कहल जाइ छै? जवाब कुन्दन दिससँ भेटल ए कोनी, आ ई गलत जवाब छै। सही जवाब छै केहुनी। मैथिलीमे केहुनी कहल जाइ छै। दोसर प्रश्न अछि छै से हाथ एकरा की उठाबू। कहल जाइ छै? चल, तऽ दोसरो प्रश्नके जवाब कुन्दन देलक ए, एड़ी कहै छै। तऽ कुन्दनके एक नम्बर हैया स्कोर बोर्ड पर भेट गेलैए। तेसर प्रश्न, एकरा की कहल जाइ छै? एहि आंगुरके की? छोटवा अंगूर। दोसर राउंडमे किनको सही उत्तर नहि बुझल छनि, ताहि दुआरे किनको नम्बर नहि भेटलनि। ओना एकर सही जवाब अइ कंगुरिया आंगुर। एहि आंगुरके कंगुरिया आंगुर कहल जाइ छै। चारिम प्रश्न अछि, एकरा की कहै छै? चिन, गाल। एहि सवालके आदि सही जवाब देलक है, आदित्य झा, आ हिनका स्कोर बोर्ड पर नंबर सेहो भेट गेलनि ओ, लेकिन ओ रिकॉर्ड नहि भऽ पायल हमरासँ, कैमरा हिल गेल। आब आगू सवालके दिस बढ़ै छी। एकरा, एहि भागके की कहल जेतै? वैभव झा हाथ उठेलक है। बाज, तू बाज। कंठ। सही जवाब, एकरा कंठ कहल जाइ छै। मैथिलीमे कंठ कहै छै, हिन्दीमे गला आ इंग्लिशमे थ्रोट कहल जाइ छै। आब चली आगा प्रश्नके तरफ। अगला प्रश्न, ई चित्रमे जे कि पैरके पिछला भागके की कहल जाइ छै? हिन्दीमे एकरा पिंडली कहै छै, इंग्लिशमे कल्फ, आ मैथिलीमे की कहल जाइ छै? टांग। टांग पूरा पैरके कहल जेतै। एकरा छाबा कहल जाइ छै। मैथिलीमे पिंडलीके छाबा कहै छै, तऽ इहो गलत भऽ गेलै। तऽ चारूमे सँ किनको सही नहि भेलनि, तेँ स्कोर बोर्ड पर किनको नंबर नहि भेटलनि। आब आगाँ प्रश्नके दिस चलै छी। एकरा की कहल जाइ छै मैथिलीमे? कही। सही जवाब छै, किछु लोक पीठी सेहो कहै छथिन, किछु पीठ, तऽ सही जवाब छै। कुन्दनके एहिठाम एक नंबर भेट गेलनि स्कोर बोर्ड पर। आब अगला प्रश्नके दिस चली। ई जे चित्रमे दिखाई दऽ रहल छै जेकि लालसँ मार्क कयल गेल छै, आँखिके ऊपर जे केश रहै छै ओकरा की कहल जाइ छै मैथिलीमे? जवाब शायद किनको नहि पता छनि, तेँ एगो खेलाड़ी तऽ छोड़ि कऽ भागि गेलथि, हुनका जवाब एकोटा नहि अबै छलनि हेँ। एकर सही जवाब अछि एकरा भौँ कहै छै, आइब्रोके भौँ कहै छै मैथिलीमे। आब चली आगाँ प्रश्नके दिस। नेल्सके की कहै छै मैथिलीमे? नाखून। गलत। नेल्सके या नाखूनके मैथिलीमे नह कहल जाइ छै, तेँ ई गलत भेलै। आइजके की कहै छै मैथिलीमे? सबसँ पहिने कुन्दन हाथ उठेलथि हेँ तऽ जवाब पूछ। कुन्दनके जवाब छलै आँखि, आ आदि सेहो जवाब देलथि हेँ तऽ ओ कहलथि हेँ नयन, लेकिन आँखि सही जवाब छै, मैथिलीमे आँखि कहल जाइ छै। कुन्दनके एक पॉइंट भेट रहल छनि। आब आगाँ प्रश्न। चेस्टके मैथिलीमे की कहै छै? सही। छाती। तऽ फेरसँ कुन्दनेके जवाब सही छलैए। आ 10टा सवाल पूछल गेल छलए, ओहिमे सँ 4टा यानि कि सबसँ बेसी कुन्दनके, 1 नम्बर वैभव झाके, 1 नम्बर आदित्यके, श्रीके एको गो नहि, तैँ ओ खिसिया कऽ चलि गेल। तऽ कुन्दन झाके भेटैए एगो नम्बरी, लेकिन ओहो अखन खुल्ला नहि अइ, तऽ पेटीएम कऽ देल जेतै। आदित्य झाके एहिठाम मनोबल कनि टूटि गेलनि, ताहि दुआरे ई कानि रहल छथि। एहि सबमे बहुत अबेर भऽ गेल। आब हम एगो छोट छिन महेशवाणी कहै छी, सुनल जाउ। सुन्दर धिया अपना जमैया भांग घोटना, जमैया भांग घोटना, धीरज कोना, धीरज कोना राखब हे नारद बभना, धीरज कोना बान्हब हे नारद बभना। माए नहीं बाप छनि भाइयो ने अपन माँ से, भाइयो ने अपन माँ, गौरी सुख, गौरी सुख होया तरे सपन माँ, गौरी सुख होया तरे सपन माँ, धीरज कोना राखब हे नारद बभना। घर ने दुआरी छनि नहीं रे भवन माँ से, नहीं रे भवन माँ, जंगल बीच, जंगल बीच करै छै रे बसन माँ, जंगल बीच करै छै रे बसन माँ, धीरज कोना राखब हे नारद बभना। केहन करम भेलै केहन हेमन्त भेलै, केहन हेमन्त भेलै, कि नारद मुनि भए गेल मन माँ से, नारद मुनि भए गेल मन माँ, धीरज कोना राखब रे नारद बभना। भनहि विद्यापति सुनो हे मनायन से, सुनो हे मनायन, सेवक कहे, सेवक कहे सुन्दर रे पाहुन माँ, सेवक कहे सुन्दर रे पाहुन माँ, सेवक कहे सुन्दर रे पाहुन माँ। सुन्दर धिया अपना जमैया भांग घोटना, जमैया भांग घोटना, धीरज कोना राखब हे नारद बभना, धीरज कोना राखब हे नारद बभना। धन्यवाद।